साओन मास आबै छै तऽ सब गोटेके एकेटा जहनमे अबै छनि जे हमसब कतेक जल्दी झारखण्ड जाइ, देवघर जाइ, बाबा बैद्यनाथके दर्शन करी। एहि दुआरे जे झारखण्ड रस्ताके जे समागम छै, जे ओहि रस्ताके अनुभूति छै, जखन सुल्तानगंजसँ हमसब जल बोझिके गंगाजल बोझिके चलै छी तऽ ओ जे पहाड़ सबके जे नजारा अबैए, ओ जे हमसब बाट घाट होइत जाइ छी तऽ सब वएह अलौकिक दुआरे साओन मासमे सबसँ बेसी हमरा सबके महत्व अछि जे झारखण्ड हमसब जाइ छी। मुदा जँ ओ आनन्द, ओ अलौकिक दृश्य जँ हमरा गाममे भेट जाय तऽ की ओतऽ पहुँचैमे कोनो हर्जा छै? गोर लागै छी सब गोटेके। हम सुधानंदन झा स्वागत कऽ रहल छी वैदेही विचारके डिजिटल प्लेटफॉर्म पर। एखन हम अपन मातृक जयदेव पट्टीमे छी आओर देख सकै छियै जे हमर नानी गामके जे जाहि जगह पर हम ठाढ़ छी, एकरा मतलब छोट छिन पहाड़ कहि सकै छियै, झारखण्ड पहाड़के स्वरूपमे। ओना एखन तऽ वर्तमानमे बहुत रास जे छै से माटि सब पहाड़ सब ढहि गेलै अहाँके, मगर एखन अहाँ देख सकै छी जे चारू कात जे जङ्गलके परिदृश्य अहाँके नजर अबैत हैत, ई पूरा बुझियौ जे मतलब पहाड़ी जङ्गल इलाका छै। देखियौ ओहो साइड जे दूर तक नजर आबि रहल यऽ ओहो वएह छै। एक समयमे एतऽ ऊँच ऊँच जे छै से मतलब पहाड़के स्वरूपमे छलै आ खाली बेलपत्र सबके गाछ सब खूब होइ छलै, खूब जे छै से जामुनके गाछ होइ छलै। मुदा वर्तमानमे एतऽ देख सकै छी जे कनिक स्वरूप बदलि गेलै। एतऽ बीचमे भेलै कि जे एहिठामक जे आस पड़ोसके रहनिहार लोकसभ छलथि ओ एहिठाम जे छै से एकटा बाबाके शिवलिङ्गके स्वरूपमे स्थापना कऽ देलखिन, जे कमसँ कम लोक जे छै से अबैत रहै अहाँके। तऽ बाबाके शिवलिङ्गके स्थापना भेलनि आओर ओहिके बाद एतऽ जे छै से गणेश पूजा सेहो शुरुआत भऽ गेल। देख सकै छी जे सामने एतहि मञ्च रहै छै आओर एहिठाम जे छै से भगवानके गणेशके मूर्ति विराजमान रहै छथि। आओर ई देखियौ जे वएह शिवलिङ्गके स्थापितमे जे महादेव छथि तिनके ई मन्दिरके जे छै से निर्माधीन भऽ रहलै हँ। ई एखन हिनकर मन्दिर बनाओल जा रहलनि हँ सब गोटेके सहयोगसँ। तऽ कनिक भऽ सकैए आब समय आओर लगतै, बहुत जल्दिए जे छै से ई मन्दिरो पूरा भव्य स्वरूपमे बनिकऽ देखायत। तऽ आइ वीडियोमे बनबैके इएह छलै जे आइके दिन तऽ सब प्रसिद्ध मन्दिर सब सब गोटे जाइते छी, तऽ कहलियै हम किए नहि अहाँ सबके किछु एहन जगह देखाबी जे बड़ा यूनिक छै। खास कऽ कऽ एहि दुआरे जे पूरा जे झारखण्ड बाबा जे कहै छियै ने झारीखण्ड पहाड़क वासी, से इएह एहिमे अनुभूति नजर आबि रहल यऽ। तऽ आउ जे छै से अहाँ सबके सेहो आब बाबाके शिवलिङ्गके दर्शन करबै छी जे देखियौ जे एखन हिनकर ओहि स्वरूपमे विराजमान छथि आओर हिनकर घर बनिकऽ तैयार भऽ रहल छनि। फेर जहिया मन्दिर बनिकऽ तैयार हेतै तऽ बाबा सेहो अन्दरमे जे छै से विराजमान हेथिन। एहि क्षेत्रमे पूरा मेला लागै छै छोट मोट जतेक भी देखाइ दैए। एकटा छोट छिन शिवलिङ्ग जे छै से ओहूठाम विराजमान छथि। बगलमे जे छै से एकटा पोखरि जे छै से देख सकै छी अहाँके जे एतऽ बहुत बड़ा पोखरि छै। एक समयमे कहल जाइ छलै जे दैत एकरा खुनने छलै, तऽ आब तऽ ओसब चीज जे छै से देखबाक नहि भेटै छै, मुदा ई सब एकटा निशानी छै। आओर एहिसँ आगाँ ई जे छै से ई जतेक दृश्य देखाइ दऽ रहल यऽ, एहिसँ आगाँ जतेक जेबै तऽ इहो बुझियौ पूरा बोने झङ्गर छै अहाँके। तऽ ई पूरा साओन मासमे जे छै से अहाँके नीक आनन्द भऽ रहल छै। तऽ आउ अहूँ सब जे छै से आग्रह करब जे अगर आस पड़ोसके रहनिहार लोकसब छी जयदेव पट्टीके तऽ जरूर एक बेर जे छै से एतऽ अबियौ। अगर जगह अहाँ बुझऽ चाहै छी तऽ जयदेव पट्टी विद्यालय जे रोडक किनारेमे छै बीच गामपर, बस ओतहिसँ कनिके आगाँ बढ़बै तऽ बुझियौ जे इसकुलके पाछेमे ई छै। तऽ आउ चलू बाबाके दर्शन सेहो करबै छी। आओर देखियौ इएह जे छै से मन्दिर देखियौ बनि रहल अइ निर्माणाधीन, एखन देख सकै छियै इएह बाबाके मन्दिर रहैवला छनि। एखन आब ढलाइ तक जे छै से पहुँच गेल छै। आब धीरे धीरे काज बहुत दिन तक बन्द रहै, आब फेरोसँ शुरू भऽ गेलै हँ। आब आओर देखियौ बाबा एखन जे छै से पूरा झोपड़ीमे छथि। देखियौ एकदम आब हिनकर पुरान भऽ गेलै हँ। तऽ देख लियौ शिवलिंग जे छै एकदम एतेक पैघ जे छै से शिवलिंगके परिदृश्यके दर्शन करियौ। एकदम पूरा झारखण्डवला जे छै से आनन्द बाबा झारखण्ड महादेव बैसल छथि अपन पुत्र सहित जे छै से अहाँके। तऽ आब स्वाभाविक छै जे जखन भगवान 500 बरखसँ बेसी तक तम्बूमे रहलखिन, टेंटमे रहलथि, आ महलमे ठाठसँ रहि रहल छथि, तऽ तहिना आब महादेव सेहो आब लगैए कनि दिनका बाद जे छै से मन्दिर ठाठमे रहतथि। हँ सही बात छै। नानी माँके सेहो काफी दिनसँ मोन रहनि जे हमहूँ कनि दर्शन कऽ लियनि, कतऽ छथिन बाबा ई बोन झाड़मे बैसल। तऽ सएह ई बाबा छथि। आओर ई देखियौ सोमवारी यऽ तऽ हमसब एलहुँ हेँ पूजा करैके लेल, तऽ कहलियै जे बाबाके पूजाके संग संग लोको सबके तऽ देखबाक चाही जे आखिर मतलब कतऽ हमसब पूजा कऽ रहल छी महादेवके जी। आओर देखियौ ई मन्दिर जे बनि जेतै ने तऽ देखियौ एकर चारू कातके परिदृश्य देखियौ, पूरा एकदम शान्ति इलाका। मतलब एतऽ जे कनी काल बैस रहू तऽ जाइके मोन नहि करत जे छै, एतेक हवा लागि रहल छै। पूरा बाध बोन जे गामक कहै छियै से देखियौ एकदम पूरा देखियौ दूर दूर तक अहाँके जे छै से बाधे बोन नजर आयत अहाँके। पूरा शान्ति इलाका जे छै से चारू तरफसँ। आ ई ऊँच पहाड़ पर जे छै से महादेव पूरा विराजमान छथि। तऽ जे आस पड़ोस रहनिहार लोक सब छी, एक बेर जरूर आउ एहिठाम, जे छै से बहुत देखियौ नीक वएह लागत। गिट्टीके ढेरी देखै लए। नहि नहि, गिट्टीके ढेरी तऽ एखन छै ने, सब दिन थोड़े रहतै। आइ जहन 3 साल पहिले हम, 4 साल पहिले हमसब आयल रहियै, तहन मतलब बाबा झोपड़िएमे छलै, लेकिन एहिबेर एलहुँ हँ तऽ बदलाव देखैके मिलल जे मन्दिर बाबाके निर्माण भेलनि हँ। तऽ एखन तऽ बनि रहल छै, लेकिन बहुत जल्द बनतै, तऽ मतलब ओहो ओहिके बादो अहाँ सबके परिदृश्य देखैके मिलत। लेकिन जे अगल बगलके जयदेवपट्टी गामके अगल बगल कुरसोन अदियामी या तातपट्टी जतऽसँ छी, तऽ आबि कऽ बाबाके दर्शन कऽ सकै छी। एकटा भव्य बाबा छथिन, एहन एहन शिवलिंग बाबाके देखैके। भव्य बाबा छथिन कि मोटका बाबा छथिन? नानी माँ महादेवके कहै छथिन मोटका बाबा जे छै। हिनका तऽ केओ किछो कहै छनि, सब स्वीकार कऽ लै छथिन। तऽ इएह हिनकर भक्तके प्रति जे छै से हिनकर श्रद्धा छनि, हुनकर भाव छनि भक्तोके। तऽ आउ देखियौ, बताउ अहाँ सबके केहन लागल जे छै। आ बाँकी बनलाके बाद तऽ सेहो देखायब, जहिया ई मन्दिर पूरा बनि कऽ तैयार भऽ जेतै। तऽ आइ पहिल सोमवारी पर जे छै से एहिठामक वीडियो देखेलहुँ, महादेवके दर्शन करेलहुँ। आब देखियौ अगला सोमवारी पर हमसब कतऽ पहुँचै छी, किया तऽ इहो सोमवारीके कोनो प्लान नहि छलै, अचानक रैंडमली प्लान भेलै आओर दरभंगासँ हमसब जे छै से सीधा नानी गाम पहुँच गेलहुँ। तऽ बाँकी वीडियोमे बनल रहियौ। केहन लागल जे छै से चैनलके सब्सक्राइब करियौ, कमेंट करू आओर वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करियौ सब गोटे।